आउ ने एते लऽ जाइ छी किया बैठू राते तऽ गमना कऽ के अयबे केलियै दुनू गोटा हँ बाजू ओते तऽ अहाँके अभी नया छी तऽ ओते हम की जाने गेलियै अहाँके दिलके बात की तऽ बाजू किछु खायके मोन करैया नहि हमरा समोसा खाली खायके मन करैया दूर समोसा लिट्टी तऽ सब खाइ छै रे अलग बताबू ने हट कऽ जे कनि चहटगर पहटगर है बाजू बाजू कोइ समाजके बात हम तुरन्त आन देब बाजू ने हमरा मछली खायके मन करैया माछ खायब हँ अच्छा ठीक छै हम अबै छी ले ले बुझली हम अबै छी माछ ले ले अहाँ चिन्ता नहि करू रे अहाँ बजबै आ हम नहि अनबै एहन भऽ नहि सकैए बुझली हम अबै छी माछ ले ले। ठीक छै ठीक घरेमे रह ककरो अङ्गना घर नहि घुसे दे हम अबै छी माछ ले ले। ठीक छै हम जाइ छी घरमे बैठ जाइ छी बाप रे हमर पंडितान कहतै हम आनि कऽ नहि देबै एहन तऽ भऽ नहि सकै छै रे इएह पोखरिमे हम अपन पंडितान लए माछ मार मारि लै छी बेचारी पंडितानके पुछलियै जे की खायब से बेचारी कहलकै समोसा लिट्टी हम कहलियै नहि अहाँ हटि कऽ बाजू आ कहलकै जे माछ खायब तऽ मार दै छै बेचारी जे पंडितान कहतै आ हम आनि कऽ नहि देबै एहन तऽ भऽ नहि सकै इएह पोखरिमे फस ने जल्दी से बेचारी पंडितान होतै माछके आशा तकै तऽ मसाला सब होतै पीस कऽ दैयै जे घरवला हमर आब आयत माछ लऽ कऽ तब आयत फस बेचारी शरमाइतो होतै नया नया बियाह कऽ कऽ गौना राते भबे कैलै ओते नहि खुलि कऽ कहलकै लेकिन बेचारी माछके नाम लेलकै हम केना नहि माछ अरे तोरी लगै बाप रे माछ देखह देखह पंडितानके तऽ हमर जतरा बनि गेलै हमर पंडितानके जतरा बनि गेलै रे ऐसने जे यदि दसो गो पीस पकड़ा गेलै चोखा रोटी तऽ ओ सबदगर बनतै ओ सबदगर बनतै पंडितानके मुँहके हम खुएबै आ पंडितान हमरा मुँह ऐसने हमरा 10 गो मिल गेलै कोइ बाते नहि है पंडितानके एकरा राखि देथिन फेर बनतै बेचारीके माछ खाइके दिल छलै तऽ हम खरीदू किया अपन पोखरि अपन बंसी अपने मारि लै छी हम कोनो आइके नया पड़लियै माछ मारै हम तऽ कुमारेसँ माछ मारि रहल ठीक छै ठीक ठीक दीदी राख के छी पंडीजी हँ जजमानी बाजियौ की समाचार हमर बियाह ही ना करबेने छियै हँ अगुओ वाला काम हमही कैली रह हाँ। सिंदूरदानो वाला काम हमही करबैली रह बात पंडीजी ई की करै छियै माछ मारै छियै देखै नहि छियै हैया अरे उ तऽ बुझै छी जे माछ मारै छी भर गाँव के लोक के बुझल छी जे अहाँ माछ मारै छियै हाँ, से तऽ मलहा कुमार- वाला काज करै छियै हाँ। लेकिन एकटा बात कहू हाँ। सुनऽ मे आयल हँ कि रात अहाँके गाना भेल हँ। हँ गाना भेलै आ ने कनिया की दोनी बतासा जकाँ उज्जर या सुंदर ए हमर कनिया सन के पूरा गाँव में नहि केओ छै बुझलो तऽ पंडीजी अहाँ छुछुन्नर रही आ अगर सुंदर कनिया भेटल तऽ ओकर कदर करियौ ने मतलब देखियौ फेर- मतलब की मतलब कि गाँव घर के लोग तऽ घिनैले है अहाँके ई हरकत से जे पंडीजी भऽ के माछ मारै छी बंसी में पंडीजी भऽ कऽ माछ मारै छै तऽ आँ? की करियै छोड़ दियै आ मौगी जे रात आयल कनिया पंडिताइन उ जे जान जायत तऽ कहीं ऐसा नहीं कि उ रहि आ, जाय जाओ जाओ अहाँ सब उ कह देबै माछ मारै छै मौगी रहै ऐसन कभी भी नहि भऽ सकै आ उ रहि जायत ने पंडीजी पंडिताइन हँ तऽ हे बिना रंगरे के मुँह से मात भऽ जाय ए अहाँ सब जे तऽ अहाँ आर बला नहि बुझलियै जे 100 रुपया भेल आ चौक से लऽ अयली रे अपन बाबा के पोखरि के अपन माछ खा छियै न कहै छी पंडीजी भऽ के आये हे। खाली पोठा से मार मार के देखियौ ने देखियौ ने एहन जतियै बाजार में खरीदे एहन ताजा देत देखियौ केहन माछ मिलत आग लगा ली ओहन पेट में ए। ओ बेचारी पंडिताइन के नसीबे जरल छै आ ओहि सब भी हमर कनिया की जाने गेलखिन जे पोखर के मारल छै कि बाजार के खरीद देखो एकदम ताजा ताजा माछ ई पंडितवा सब दिन के रहिए गेलै संति अहाँ गेली कि ना अहाँ एकदम गेली जाब ना तऽ की? आँय? जाउ ने न कहै छी कहै छै ने एहि लए ने हमरा भड़काबे अहाँके मौगी रहल जात हमर मौगी रहल जेतै तऽ किया माछ मारना छोड़तै एहन कभी भी नहि भऽ सकैए हमर मौगी तऽ मौगिए है की भैया हो ठीक है की हाल खबर बढ़िया है। भौजी ठीक छौ? हाँ ठीक है। धिया पुता? सब गोरा ठीक है। कहिया अयलू लुधियाना से? या कल परसों एलियै। आइयो केहन जुग जमाना भऽ गेलै। की भेलै या? बाप रे बा, पंडित बा नहि छौ लुखा? हाँ ई पंडित। हाँ पंडित बा के बियाह भेलैया ना? हाँ नये भेलै गाना भेलैया। रात गाना होके रहलै, सब जानै छै ना। अखनी देखै छै गबरा में हाँ 3 गो 4 गो बंसी लऽ के माछ मारै छै। ओ, आँय? माछ मौगी मारतै? जे जनतै पंडित निया जे अलै बियाह कऽ के, उ की कहतै? की हाँ रहतै कि उड़हरि जेतै? ई भागि आँय? जेतै। भागि जेतै। हम कहली कि हम जब अंगना घर तऽ कहतै कोनो मौगी छोरी घुसल छलियै घरमे की? हाँ। आँय? सिखाबऽ पढ़ाबऽ लए। हाँ। तू तऽ देवर लगबहो ना। हाँ। जान हाल समाचार पूछैत पूछैत कनिया के कहियो हो। हाँ बात के ऊपर कह देबै। हाँ जे एना ने पंडित जी माछ मारे। मारे, हाँ। जा जाइ छी कहि देबै। ठीक। भौजी छी भौजी। हाँ के छी अहाँ? देवरे लागब हम। दियर? हाँ। कहली भैया कहाँ है? भैया तऽ हाथ गेलखिन हँ, बैठू ना। हाथ ये? हाँ मसाला पीछे पीछे छलियै। अरे भाई देखली बा डबरा में मछली मारे बंसी लऽ कऽ। हाँ केहन है बात ना। बाजै छै, हाथ गेलखिन हँ। अब ये देखलिए मछली मारे डबरा में बंसी लऽ कऽ। कतऽ? यही बगल वाला डबरा में। चलू तऽ। चलू। देखाउ तऽ हमरा। देखा दी चलू। चलू तऽ। भाई देखियो। आ जाओ मछली आ जाओ, जल्दी से आ जाओ। बंसी में आ जाओ। देखियो या। आइयो एतऽ की करै छियै? की करै छियै? हाँ माछ मारै छियै। अहाँ तऽ कहलियै हम हाट जाइ छियै। अहाँ तऽ हम कखन कहलहुँ जे हाट जाइ छियै? अहाँ कहलियै हमरा माछ खाइके, तऽ हम कहलियै ठीक छै हम लऽ कऽ आबै छी। हम ई नहि कहलियै हाट जाइ छियै पेटिका जाइ छियै। हमर बेटाके नसीबे जरि गेल। चलू अहाँके हम बतबै छी घरमे। जा तऽ की भेलै? देखियौ ने एते माछ मार मछली मारे, देखो तऽ मछली मारे छै तऽ पकड़ि कऽ। हाँ देखियौ मोटोमे एते छै, देखियौ बंसियोमे लागल छै। हमे लऽ जाइ छियै जते देखै छै पोखरि अपने बाबा दादाके छै। चलू ओहिसँ एते भऽ गेलै। हाँ दुनू चलू साइडमे फेकू खा लेब। सारा मछली। हाँ एतऽ बैठ के मछली मारै छै। अहाँ तऽ कहलियै हम हाट जाइ छी, हे? हाट से आनै छी। तऽ हाट से आनतियै तऽ उ कथी गुह डबरामे मिलै? हमरा कतनो मछली मारऽ जाइ छी। चलू साँझ मिल कऽ खायब। सब मिल कऽ खायब। ताजा ताजा मछली के स्वाद। देखलियै चलू ना। मछली मारे। अरे छोड़े सुन सुनिया तऽ। अरे तो के कोन नया कनिया के लेके आबि लगा छी पोखरि? अहाँके दिमाग नहि है? अहाँ तऽ हम की कहलहुँ जे चौखट से बाहर नहि तऽ अहाँ हम नहि अइतै तऽ अहाँ कहितियै कि हम हाट से अनलियै हँ मछली। हम हाट से नहि कहतौ, अहाँ जखन पुछतै कतऽ से अनलियै तब हम बतेबै। अहाँ देख लेलियै तेँ दुआरे ने ई एलखिन घरमे। अरे छोड़े एहे काम करू, एहे काम बस बस। तऽ ओकरा किया मारै छियै? मारबै नहि तऽ ई नया कनिया बहुरिया के पूरा कनक उड़ाय। हम ई कहलियै चलू तऽ देखाउ तऽ। तू जाउ। तू कहला कि मछली जाके हम खरीदला हाट, तू मारे चाहिए। ए हम कखनो नहि कहलियै दादा से मछली माछ सबटा हाँ, चलू, मछली चलू। पीस के राखि देलियै घर। चलू ए माछ बनाबै। जाओ लो जाओ भैया के। मकई के रोटी आ कोचिया माछ। चलू नया कनिया होकर चलल गाछी गुछी। चलू ठीक।